बदलि लिअ, वस्त्र बदलि लइए आ ओहि जगह से हीरा मोती अबला गिरी भवन के बाट धैल। बाबूजी वह समय में धर्मराज व ठाकुर जी नए धर्म के भक्ता पंजियार अंदू माइल के बनेल के मकमापुर में। बाबूजी अंदू बाबा के धर्मराज हुआ जाओ सहन देने रहे। अंदू बाबा के द्वार से कोई भी बांझी जाए अंदू बाबा पान दे तो बांझी के कोई से बेटा बेटी भै जाए। बाबूजी अंदू के द्वार अंधेरा जाए अंदू बा पान दे अंधेरा का आंख से सुझे लागे। अंदू के द्वार बहिरा जाए अंदू बा पान दे बहिरा कान से सुने लागे। बाबू यानी बांझी बरोचनी अंधरा लुल्हा कान्हा कोढ़िया बहिरा सबके अंदू बा फिरिया दिले, यानी जनरल फिजिशियन यानी भगवा बाबा दिए अंदू बाबा। दाएं बाएं बाबू भैया अंदू बाबा के द्वार से आवे रहे अपना घर के जाए रहे बाबूजी, और अंदू बाबा के रास्ता में बड़ाई कहने जाए रहे, बड़प्पन कहने जाए रहे, भगता तो कहिए नहीं देखलिए से नहीं तो जे जाइए अंदू बाबा के द्वार अंदू बाबा पान दैये ओकर मन के मनोरथ पूरा भए जाइए। बांझी जाइए अंदू बा पान दैये बांझी के कोई से बेटा बेटी हुई। कोढ़िया जाइए अंदू बा के द्वार अंदू बा पान दैये कोढ़िया के कंचन शरीर भए जाइए, यानी सब के अंदू बा फिरिया दिलैये। अपना सब में अरदसिया बाबू भैया माँ बहन जे बोलो लावे रहे अपना घर के जाए रहे अबला सब के बात सुने लागल। बाबू सब बात सुन लिये आ हीरा मोती अबला दाय में अरदसिया बाबू भैया माँ बहन के आगे में जाके कल जोड़ के खार भए गेलै। ए माँ बहन सब, ए बाबू भैया सब, कौन गो में भक्ता बाबा ये जो भक्ता बाबा कहाँ से बड़ोपन कीने जा रहल छियै, बड़ाई कीने जा रहल छियै, तनी हमरो पता बता दियो। दाय my के बेचारी सुना तोरा जे कोनो दुख छा कोनो कष्ट छा तो सीधा मकमापुर नगरी लागैये कुछ दूर। ओहि मकमापुर में धर्मराज अंदू बाबा के पंजियार बनेलकै, अंदू बाबा के मुखार बिरिन से सदा सत्य बात निकलै। हे अंदू के द्वार जे जाइए अंदू भक्ता पान दैये मन के मनोरथ पूरा होइए। अंदू के द्वार नंगरा जाइए ने से नंगराल खोदाल कानल खींचल जाइए, अंदू बाबा जो नंगरा का पान दैये तो नंगरा दरबार बार न हसल घोर चल। बांझियों के फिरियाद लइए, अनहरो के फिरियाद लइए, बहिरो के फिरियाद लइए, कोढ़ियों के फिरियाद लइए, सबके फिरियाद लइए अंदू बाबा। तोरा कोनो जरूरी छा सीधा मकमापुर नगरी चलि जा, अंदू बाबा तोर फिरियाद लए लेता। हीरा मोती अबला दाय my के शब्द सुनि लइए गिरी भवन आबैये, गिरी भवन आबि के धर्मराज बा के गहवर चौपाई के नीप लइए। अबला डाली सजा लइए, डाली में पान फूल सुपारी अरवा चावल तुलसी के फूल ला लइए। बाबूजी डाली सजा के अबला सिर पर ला लइए आ सासू मानंग चलि जाइए। केतबो जे सास अबला के मारे तबला बिना सास के आदेश से कतई नहीं जाए। बाबूजी अबला सासू मानंग चलि गेलै, कल जोड़ के खार भए गेलै सासू माँ। सासू माँ केतबो जबला के सास मारे तबला सास के माँ कहनाइ नहीं छोड़े रहे। बाबूजी वही समय के बाबूजी पुतोह रही, आइ काल्हि के पुतोह बाबूजी तनी गो सास ऊंचा बात आवाज में कुछ कह दैये पुतहुआ रानी के तो पुतहुआ रानी तुरंत जवाब दे देलक, ज्यादा तू लबर लबर नहीं कर, नहीं तो तुरंत नैहर देखले छे भाग के चलि जेबा। बाबूजी ओहि समय के पुतोह के देखियो कते नेक विचारी है, कते सुंदर विचारी है, केतबो जो सास मारे तो सास के मां कहनाइ नहीं छोड़े। अबला सासू मां नंग चलि गेलै, कल जोड़ के खार भए गेलै। हे सासू मां माँ सुनै छियै? सुनियो ने हमर एगो बात। आइ हमर मन होइए अंदू बाबा के द्वार जैतो कोइख के डाली लगा के। से नहीं तो माँ एक बार आदेश दियो ने, आशीर्वाद दियो ने, हम कोइख के डाली ला के अंदू बाबा के द्वार जेबै। अबला के सास कल की बहिनिया के अंदू के द्वार जेबी। हे गे आप तोरा कोइख से बेटा बेटी है तो जे अंदू के द्वार जेबी। हे गई सौंसे दुनिया के नाम के तू हंसा दलही, फलनी के पुतोह बांझी, फलनमा के कनियन बांझी है। आब तोरा अंदू भक्ता के द्वार मोकमापुर नाम हंसाबै ने बचि गेलो बझनिया गे। बचि गे। कते जेबी अंदू के द्वार, आब तोरा कोई से बेटा बेटी नहीं है तो नहीं जो अंदू के द्वार। बचि। अबला कल जरूर नहीं है माँ, एक बार आदेश दियो हम अंदू बाबा के द्वार जेबै। अंदू बाबा जे हमरा पान उठा के दे देते, हमरा कोइख से जे माँ ये बेटा भए जेतै ताहि के ने वंश संतान बाढ़त। हे ये अंदू बाबा के द्वार जेबै, अंदू बाबा जे पान उठा के दे देते, बेटा ने बेटियो जे हमरा कोइख से भए जेतै ताहि के ने वंश संतान के नाम है। वो तो नहीं हुए अंदू बा के द्वार जेबै, अंदू बा पान दे देते, हमरा कोई से बढ़िया बेटा नहीं जन्म लिए। केहनो लेल हो बोक लोक नांगर, केहनो बेटा हमरा कोई से जन्म ले लिए वो से नहीं होए। आय हमरा कोई से जन्म ले लिए, काल्हि बेटा मर किया नहीं जा। ए बांकेपुर नगरी के दाएं माई के ननंद गोतनी के उल्हन प्राप्त छूट गई। से माता जी अती ये आशीर्वाद ये मोरी सासू माँ, ये भैया न तू बाबा के। एक बार आदेश दियो, आशीर्वाद दियो, हम अंदू भक्ता बाबा के द्वार जेबै, कोइख के डाली लगबे। अबला के सास कल के अंदू के द्वार तू जेबे करबी। अबला कल के हम, अबला के सास कल के सुन, आइ जे तू अंदू के द्वार जेबी, आइ हमरा साथ तोरा एगो शर्त छौ, बोल मंजूर छौ? अबला कल के माँ के सब बात माने के लिए तैयार छी, कहियो ने की कहे ले चाहे छियै। अबला के सास कल के सोम, हे गई आम दिन ये तू देवी देवता के मंदिर गहवर जाय रही, भक्ता पंजिया रोझा गुनी डॉक्टर वैद्य के द्वार जाय रही, अब कोई जे तोहर कोई के फिरियाद नहीं ले रहो तो फिर हमरा घर तू घूर के चल आवे रही। बांझी आइ जे तू अंदू के द्वार जेबही, आइ जे अंदू भगता कहीं तोरा पान नहीं देतो तो बांझी मुंह देखाबे ने हमरा घर तू नहीं आई है। अबला कल के मतलब कते जीबे, अबला के सास कल के सुन तू कते जेबही, उपाय बता दै छी। हे गई अगर अंदू भगता तोर कोई के डाली के फिरियाद नहीं लेतो, हे गई अंदुए के गहवर के आंगन में चिता जला के मर गई है, लेकिन बांझी मुंह देखावे ने हमरा घर नहीं है। वो से नहीं है तो अगर अंदू भगवा फिरियाद नहीं लेतो, अंदुए के द्वार से मोकमापुर से तो अपन नैहर चंपारणपुर चल गई है, भाई बाप के नहीं कह के my हो जाए के कह के पर घर शादी विवाह कैली है, लेकिन हमरा घर मांझी मुंह देखावे नहीं आई है। तो ओहो सदे ही तो देव झिनिया अगर अंदू भगवा फिरियाद नहीं लेतो तते दाई माई दुनिया में नदी नाला में डूब के मर जाइए। नदी नाला में डूब के मर गई है, लेकिन बाजी मुंह देखावे ने हमरा घर तो नहीं है। ओहो से नहीं है तो अगर अंदू भगवा फिरियाद नहीं लेतो तते दाई माई दुनिया में रीस गुस्सा पर ट्रेन में जाकर कट के मर जाइए, रेलगाड़ी के पटरी पर जाकर कट के मर जाइए। रेलगाड़ी के पटरी पर जाकर कट के मर गई है, लेकिन बांझी मुंह देखावे ने हमरा घर तो लौट के नहीं। हे गई होश से नहीं होई तो अगर अंदू भगता फिरियाद नहीं लेतो तो गे बझनिया हे गई अपने टाइम I दुनिया में रीस गुस्सा पर जहर बीस खा के मर जाइए, तोरा जहर बीस नहीं मिले छो के बझनिया। बांझी अगर अंदू भगता फिरियाद नहीं लेतो तो हे गे बांझी, हे गई निपुत्री आजा गए। हे गई बझनिया के जहार गई, हे गई पीसा गए, हे गई खा के मोरी है बझनिया। एक मेरा जय है मौका मांगे, अगर अंधू भगता कोई की फ्री आयत नहीं लेता अंधुए के द्वार में जहर विष खा के मर जाइ है, लेकिन बांझी मुंह देखावे हमरा घर तो नहीं आई। अगला कल जोड़ लेलकै, ठीक छै माँ, अगर अंदू भगता बा फिरिया जे नहीं लेतै त अहाँ के घर हम लौट के नहीं आब, वचन दै छौ। हीरा मोती अबला ओहि जगह से एक डेग जाइए, दू डेग जाइए, दहिना तेसर डेग अबला गेलै। सौर सगुन के ने डाली सजा के अबला जाय रहे अंदू बाबा के द्वार। अबला के सास सौर सगुन पर टेक दैये, गे बांझी बाजी एने घुर गया। एगो और बात सुन ले तब अंदू भगवा के द्वार गई है। अबला डर से घुर गेलै, कल जोड़ के खार भए गेलै। सासू माँ कहियो की कहै छियै जी। अबला के सास कल के बांझी सुन हे, हमहू अंदू भक्ता के बहुत बड़ाई सुनलियै जे अंदू भक्ता के जे द्वार जाइए, अंदू भगत जे पान दैये तो पर मन के मनोरथ पूरा होइए। तू अंदू के द्वार जेबही, अंदू भक्ता जी तोरा पान दे देतो, तोरा कहि देतो जा तोरा कोख से बेटा बेटी भए जइतौ। बांझी गए हमरो आंख से नहीं सुझैया, कान से नहीं सुनै छौ, हमरो आंख और कान के डाली अंदू भक्ता के द्वार में तू लगा दी। आ बिना डाली लगाल जे हमरा घर भी तो बझिनिया के कई जगह 50 झाड़ू तरफ मार। अबला कल के ठीक छे। अबला मन में सोचे अपन दुख तक कहल नहीं जाए। आ नहरा से आयल ललहा भाई बाबू, अबला के तो भगवान एते बड़ा दुख देने रहे, कोई बाबूजी छाजन करे वाला नहीं रहे। अबला के हीरा मोती अबला कानल कानल अंदू बाबा के द्वार जा रहलै। आब धर्मराज बाबा बजरंग बली से जवाब करे महावीर जी यो, आइ त अन्याय होने जा रहल छै। बजरंग बली के सरकार की अन्याय होने जाय छै? धर्मराज बा ठाकुर जी कल के सुनू ने, आइ त अंदू भगत के द्वार एगो आइ बांधी जा रहलै। बजरंग बली हंसे लागले, सरकार केहन बात बाजै छियै? हे यौ जय दिन से अहाँ अंदू के भक्ता पंजियार बनेलियै, जय दिन से अहाँ अंदू के हाथ में जस देलियै, ओहि दिन से अंदू के द्वार में बांझी मनोछनी नंगरा लुल्हा अरहरा बहिरा कोढ़िया कान्हा और दसिया के लेल मेला लागल रही। अहाँ कहै छियै अंदू के द्वार एगो बांझी जाइए? ठाकुर जी कल के बजरंग बली सुनो, वही सब अरदसिया और बांझी में बहुत फर्क। बजरंग बली कल की सरकार की फर्क है? धर्मराज बा कल के सुनो ने, सब अरदसिया अंदू के द्वार जेते, सब के अंदुए भगवा पान देते, सब के मनोरथ पूरा होते। लेकिन ई अबला जे अंदू के द्वार जेते, एकरा जो पान देते, एकरा कोई से बेटा बेटी नहीं होते। एकरा कोई से जो बेटा बेटी नहीं होते तो लोग सब अंदू के झूठ बना देते। लोग सब कहते झूठे अंदू भगता पूजा करेंगे। अगर अंदू का झूठ बना देते तो धर्म के नाम में कलंक लेंगे। जय हो। बजरंग बली के सरकार सब अरदसिया अंदुए के द्वार जेते, सब के अंदुए भगवा पान देते तो सब के मनोकामना पूरा होते। आ ई अबला जे अंदू के द्वार जेते, अंदू भगवा जो पान देते तकर मन के मनोकामना किया ने पूरा होते। बजरंग बली के सरकार धर्मराज बागल के बजरंग बली में कारण है। सुनो, कवि लिखलखिन है, पूर्व जन्म के पाप से हरि चर्चा न सोहा, जैसे ज्वर की ताप से भोजन की रुचि जाए। पूर्व जन्म के पाप से हरि चर्चा न सोहाय, जैसे ज्वर की ताप से भोजन की रुचि जाए। बाबूजी जे पूर्व जन्म में पाप केने रही है, अच्छा कर्म नहीं केने रही है, तो मानव के बाबूजी भगवान के भक्ति भजन सत्संग भजन कीर्तन प्रवचन भगवान के नाम अच्छा नहीं लागे। अभियो वही बाबू भैया के अगर कान में माइक हॉर्न के द्वारा आवाज जा हेते तो बाबू भैया कहे हेते कथी नहीं सब आबि के चिकरि रहल छै खेबा के बल। तो बाबूजी समझ जी ओकरा पूर्व जन्म के श्राप पाप ये ते ओकरा एहि जन्म में भगवान के भक्ति भजन अच्छा नहीं लागे। जेना उदाहरण देलखिन, उपमा देलखिन, ज्वर नाम छियै बुखार के, बुखार में मानव के केहनो सुंदर भोजन अच्छा नहीं लागे, सब जाने छी। वएह समान जे पूर्व जन्म में पाप केने रहिए त एहि जन्म में ओकरा भगवान के भक्ति भजन अच्छा नहीं लागे। तो वएह समान अबला पूर्व जन्म में पाप केने छै तें अबला के कोई से बेटा बेटी नहीं होइते। बजरंगबली कहलकै सरकार कोन पाप केने छै? धर्मराज बा कहलकै अबला के श्राप लागल ये। बजरंगबली कहलकै कोना के देलकै श्राप? धर्मराज बा कहलकै सुनू, पूर्व जन्म में अबला नागिन के कोई से नागिन के रूप में जन्म लेने रहे। पूर्व जन्म में अबला नागिन के कोई से नागिन के रूप में जन्म लेने रहे। तालाब के किनार में वास करे रहे। एक गौ माता अपना बछड़ू के जन्म दे के बथान पर से पानी पिए के लिए तालाब में गेले। जहिना गौ माता तालाब में पानी पिए के लिए मुंह डाले है, नागिन जे तालाब के किनार में वास करे रहे गौ माता के डंस कर दे। जहिना गौ माता के नागिन डंस करके गौ माता बीच से बिसा के तालाब के किनार में गिर गई। तालाब के किनार में गिर के गौ माता सिलार मारे गे नागिन नागिन। गौ माता सिलार मारे गे सपिनिया। हे गई बिना गलती अपराध के हमारा तालाब के किनार में डंस कैलही। आए बड़ा शौक से तालाब में पानी पिए के लिए लिए हमरा तू डंस कर लेली, हमरा तो डंस कैली, हम 20 से 20 के मर जेबे, लेकिन आज तू एक जीव के हत्या कर दू जीव के जान ले। हमरा तालाब के किनार में डंस के लिए 20 से 20 के मर जेबे, लेकिन ये दूध मुहा बछरू के हम बथान पर जन्म दा के लिए दूध मुहा बछरू दूध के कारण my के कारण सिलार मार मार के प्राण के पिए। एक जीव के हत्या कर दू जीव के जान ले। आज तरह हम मरे के देर में श्राप दे रहल छी। जहिना बिना गलती अपराध के हमरा तू डंस कैलही, आइ तोरा श्राप दै छियो अगला जन्म में हे गई एक बेटा बेटी पुत्र पुत्री संतान के कारण हे गे नागी हे गे सापी आदारा दर के भिखारी न गए। गे आगे बनले सुर में नगीनिया ये गई नहीं होई तो पुत्रा गे बजरंग बली यहाँ माता अबला के श्राप दिलके यहाँ कारण अबला के पेट से बेटा बेटी नहीं होते एक जन्म के श्राप की गई अबला के दो दो जन्म के श्राप लागल। बाबूजी बदला कभी माफ नहीं हुई, चाहे आई जन्म में हो चाहे अगला जन्म में हो, बदला माफ नहीं हुई है बाबूजी। बजरंग बलि से धर्मराज बागल के बजरंग बलि अबला के दोसरो जन्म के श्राप दिए। ध्यान से सुनो, बजरंग बलि के सरकार दोसर जन्म में के श्राप दिलके, धर्मराज बागल के दोसरो जन्म में अपना गौए माता श्राप दिलके। बजरंग बलि के से कोना धर्मराज बागल के सुनो ध्यान से, ये दोसर जन्म में my के पुत्र बेटी के रूप में जन्म ललके। जब अगर शादी शुदा दुरागमन भेलै नैहर से सासुर गेलै ने, नई नवेली दुल्हन बनि के जय घर में गौ माता रहे रहे घर के छप्पर के खर खींच खींच आ प्रत्येक दिन चुल के चुल फुकना बनावे, चुल के सुनगावे, चुल के लहरावे। अनेकों प्रकार से प्रत्येक दिन गाय के छप्पर के घर के जे घर के खींच के चुल फुकना बनेल के चुल के सुन गेल के घर के छप्पर के घर समाप्त भए जाइए। जब माघ महीना कड़ाके की ठंड के महीना आबैया, शीतलहरी आबैया, गौ माता बेपरत में पड़ गेलै, गौ माता के शरीर पर माघ महीना के शीत गिरे, गौ माता ठंडा के कारण सिलार मार मार के प्राण के त्याग। वो गौ माता अबला के मरे के बेर में श्राप देलकै के अबला एक जहिना तू हमरा घर के खर खींच खींच तू चुल फुकना बनेलही आ चुल के सुनबेलही, अपन काम असुलता से कैले आए हमरा शरीर पर शीत गिरे है, ठंडा के कारण आए हम प्राण त्याग रहल छियै, आए हम मरे के बेर में तोरा हम श्राप दै छियौ। एक अगला जन्म में एक बेटा बेटी पुत्र पुत्री संतान के कारण सास तोरा बोरहिन से मारतो, पत्नी तोरा भैले लाइट चला देतो, ननद छुटका के मार मारतो, दाई माई के सब मारे है तो स्वामी नंद जाइए स्वामी छाया हुई है, लेकिन स्वामी नंद भी स्वामी के अपना दिल के बात कहबी आय तोरा मरे के बेर में श्राप दै छियौ। स्वामी के कहबी पति देव सब मारे है, तोरा स्वामी की कहतो ध्यान से सुन। लोगन लोगन